कनिया मोबाइल देखै छ कुल्हा चुल्हि देखै छ बने छ हमरा भूख लगल यऽ दौड़ल हम हटियासँ एलहुँ सामान लए कऽ बाजारसँ कहलियै जे जे कहलह से से लए कऽ एलियै तब खेबै कखनी हम हूँ? अहाँके हम कते बेर कहब माँ कहू तऽ ओ चूल्हा फूकैत फूकैत हमर सब मेकअप बिगड़ि जाइए अहाँके ओ चूल्हाके जते धुइयाँ लागैए सब हमर काजर धोकरि धोकरि कऽ आँखि पर चलि आबैए हम नहि जायब ओ चूल्हा फूकै लए धुआँ धुकुर होइत रहै छै ओहिठमा बैसल रहू अहाँके हम कहै छी ने हमरा गैस आनि दिअ अहाँके टाइमपर खाना बना कऽ पहुँचा देब हम लगमे नहि कह तऽ हम कहलियै कि जे 50 रुपैआके जे नाश्ता खायब से तोरा लए देखै छह साबुन लए लेलियै जे पुतोहु लए साबुन लए लेब आओर जर कए कऽ भए जायत आ भूख लगल यऽ एलियै तऽ कुल्हामे देखै छह ओना फुकनो नहि छह छुच्छे कुल्हा आ भूखसँ जान जाइए कहलकै जकरे लए चोर केलहुँ सएह कहलक चोर हम कहै छियै बेटा पुतोहुके कते हुआ अरजै छै आ बेटा पुतोहु साइड कऽ राखि देलक। नहि अहाँ अहाँके ई बात नीक करलियै अहाँ साबुन लए लेलियै हे से देखऽ कहू तऽ हे देखऽ की सब ले लिअ जते चीज तू कहलह हे देखऽ बादाम ले लिअ हे देखऽ एहिमे मसला पीसै लए ले लिअ तब देखऽ परोड़ ले लिअ हे देखऽ की नहि जे जे कहलह से से हम सभटा लए कऽ एलियै हँ अहाँ अहाँ नीक करलियै ई सब लए के एलियै नहि खेलियै आ लए कऽ एलियै हँ। हैया पेटमे हैया अल्हुआ हड़बड़ाइ छै अहाँके आ बाप कहलहुँ कहुरिया खेबै हम। अहाँके कहलहुँ ने हम जे हमरा ओ चूल्हा पर करल नहि होइ छै ओ चूल्हा पर हमर मेकअप बिगड़ि जेतै कहू तऽ अहाँ जेना हम कारी किटकिट भए जेबै अहाँके नीक लागत तऽ कुल्हा लग फूकबी आँच तऽ तोर मुँह कारी खुटकुट भए तऽ जेतौ तऽ हमर मुँह देखियौ अहाँ अपन मुँह देखियौ तऽ तऽ हम तऽ सब दिना कुल्हे पर केलियै जरना गौठा पर वएह केलियै तऽ हमहूँ कहै छी हम अगर ओहि पर करबै तऽ हमहूँ तऽ हे अहीं जेना सुना भए जेबै कनिया ने तोरा आरमे हम नहि सकबै बिलह कुल्हा पर खेलियै ने जरना काठी पर भनसा बनेलहा कहियो अखन धरि ससुर एकटा गोटी हमरा नहि देने छै नहि कहियो हमरा गैस बनलै ओ नहि बात होइ छै गैस नहि बनलै से अलग बात छै एखन ओ धुआँसँ कते बीमारी होइ छै अहाँके पता यऽ हमरा कहाँ भेलै कोनो बीमारी तऽ ओतऽ धुआँ जे जेतै अन्दर तऽ खो खो जे हेतै तऽ ओकरे टीबी लागै छै अनेको प्रकार तऽ के हमरा नहि बीमारी लगितै, होइ छै बूढ़ भए गेलियै, अहाँके जमा नहि सब करैत अहाँके करैत। नहि लागल से अलग वाला बात छै लेकिन लागि सकै छै ने लागि सकै छै कि बहुत लोकके लागि गेल छै ओ धुआँ जे अन्दर जेतै तऽ अन्दरे अन्दर ओ धुआँ की करतै कुलामे धुइयाँमे रहियै तेँ हम कारी खुटखुट भए तऽ गेलियै देखियौ, बड़ी अहाँ- तू हमरा बात कहले ये अहाँके परिवारके देखियौ हमर बियाहमे जे गेल रहियै तऽ कहू तऽ हमर घरके सब कते उज्जर फिटफिट देखियौ हमर बापके देखियौ हमर मायके देखियौ हमर भायके देखियौ हमर बहिनके देखियौ हमर मौसीके देखियौ हमरा देखियौ अहाँ सब जेना छियै हम अहाँ सबसँ बहुत अलग छियै देखियौ तऽ आ अहाँ सब अपन परिवारके देखियौ तऽ वएह फू फू करैत करैत उ हाल भेल यऽ सब कारी भए गेलै हँ सब कारी दुनिये भए मे गेल रता छै, गेला दुनिये मे तैं रटा कारी गेल कुटकुट छै भए अहाँ गेल यऽ अहाँ सबके बुद्धियो पर धुआं पड़ि गेल यऽ बुद्धियो पर बुझबे नहि धुआं करै पड़ि छियै अहाँ गेलै। सब अहाँ सबके बुझेनाइए पाप यऽ कहै छी ने हम हमरा गैस आनि दिअ अहाँके टाइम पर पूरा टाइम परफेक्ट टाइम पर अहाँके खाना भेटत आ एना करबै तऽ भए गेल नहि भए सकत गैस नहि जखन भरा मोन कऽ हेतै आनि तखन। देबो तऽ टाइम पर तू खाना हमरा नहि नहि देबही नहि हैत नहि तऽ हैत हमरा जखन मोन हेतै जखन ओ पजरतै तखन खाना बना कऽ देब हमरा ओहिसँ किछु हम बैसल रहबै हम कहै छी हमरा गैस अनबा दिअ हमरा टाइमपर हम पूरा पूरा टाइमपर अहाँके खाना बना कऽ देब बड़ी समस्या छै कहतै ओहिमे कते खर्चा हेतै ओ पैसा बचतियो ने घरमे खर्चा होइ छै तऽ लोकके स्वास्थ्यके लागि नीको होइ छै ने गैस भरैमे फूफू कम नहि ने पैसा करऽ लागै पड़तै जरना किनैमे पैसा नहि लागै छै जरना तऽ बिछिओ के लए आनै छलियै गोबर पाथि लै छलियै गोरहनी गोरहा तऽ ओहो लऽ कऽ कए लै वएह से बुझियौ अहाँ पाथि लैत रहियै ओ केहन लागै छै पाथै लए नीक लगै भीड़ पड़ै छै कि नहि पैसा पड़ै बचै छै छलै गैसमे पैसा नहि सटै छलै पैसा बचा कऽ की बाप जमाना आब जमाने रहला आब उजाड़ैके जमाना एलै फैसिलिटीके जमाना वाह रे बाप। आब तोहर ई कलम आ ई कॉपी निकलत रह तू की करै छी की भेलै की भेला हाँ बाजार गेलियै साबुन लेलियै परोड़ लेलियै बुझलियै आलू प्याज लेलियै बाजार गेलियै बाजे नहि दै छै। पैसा जे लेलियै से सठने हेबै सबटा तऽ सठेबै ने तऽ मुँह के लेतियै बाजारमे तऽ बुझलियै बात की छै से ने कहू घर गेलियै कनिया कुल्हा चुल कुछो ने फूकने छै सब बन ला चूल्ही लेबारी तहिना बन छै। भेलै की जे नहि भेलै से चूल्हा तुल्हा नहि आ पड़ल। भूख से हमरा जान जाइए, आब खेबै की? भेलै की बात, कनिया की कहै छै से ने कहू। कनिया के कहलियै कुल्हा चूल्हि सब बंद केना छ, खेबै ना भुखले रहबै? कहै छै हमर पुतह नहि हैत कुल्हा फूकल। कुल्हा फूकै छै ने, धुइयाँ जे लगैया तऽ आँखिसँ लोर जाइए, सब कजला धोखरि जाइए, लिपस्टिक धरि मुँह हमर कारी कुटकुट भेल जाइए। जेना अहाँ परिवारमे सबके खानदानमे करिया छै तेना हमरो बना देबै। हमरा गैस आनि दिअ तब तऽ अहाँके खाना बना कऽ देब, नहि तऽ मन हैत तऽ देब, नहि मन हैत तऽ नहि देब। पजरत कुल्हा तऽ देब आ नहि पजरल रहत तऽ ओहिना भुखले रहब, से कहै छै। आब गैस भरा दऽ तब खैहऽ, तब देतऽ कए कऽ खाइ। अखुनका युगमे ओकरो कहब कोनो बेजा नहि छै। तऽ बेजा नहि छै तऽ दऽ ने गैस भरा कऽ आनि कऽ दऽ ने, भुखले रहबै अखनी? कहै छै नहि करबै हम जरना गोठा पर, हमरा धुइयाँमे मुँह रेतल जाइए, कारी कुटकुट भए जाए। हमर मौसियो गोर कहै छै, हमर बहिनियो गोर, हमर बाबू गोर, हमर भाइयो गोर, हमर मामो गोर, हमर भाय, हमर परिवारके सब कारी कुटकुटी, से कहै छै। आब गोर छै सब कोइ तऽ की कहतै जे कारी छै? कहै छै बुद्धि नहि रहत तब ने सब कोइ गोर गोर भेलियै, कारी खुटखुट कुल्हा फुकैत फुकैत। नहि तऽ एकटा बात तऽ ठीके कहै छै, धुइयाँ आँखिमे लागै छै तऽ आँखि कमजोर होइ छै, आँखि खराब होइ छै, से तऽ ठीके बात कहै छै। लेकिन हमर आँखि खराब भए गेल रहै, तू मनमे सोचने के राखने रह, लेकिन हमरा कहलह नहि जे गैस भरा कऽ आनि दै छियौ। आँखि तोहर खराब भेलो तऽ भेलो। पहिने पहुलका युगमे थोड़े गैस चलैत रहै। लेकिन कहियो कहलह हमरा? तऽ कहि कऽ की करितियै, ओहि जमानामे गैसके जमाने नहि धुइयाँ रहै। लगै छौ तब आँखि खराब भेलो, तब ई दशा हमर भेल। अखनी गुली सुइयामे गुली नहि फँसैए, नहि काँट हाथ गोरमे गड़ैए तऽ देखै छियै आब। आब ओ बुढ़ारियोमे सुइयामे डोरा फँसेबै? नहि घोटियै आओर सियै छलियै ने, नुए बदर भागि जाइ छलै, सियै छलियै ने, नहि फँसै छै। हँ तऽ जवानीमे सब सियै छै, भटिया सुइयामे डोरा सब फँसबै छै, आ बुढ़ारीमे होइ छै? नहि नहि ने कहलक जे आँखि खराब भए जाइ छै तऽ नहि सुझै छै। आ हम तऽ भानस नहि केलियै तऽ हमर आँखि किया कमजोर भेलै? चश्मा किया लगबऽ पड़ै छै? ओ तऽ उमर होइ छै तऽ सबके आँखि कमजोर होइ छै। अरे सुना, ओते बात हम नहि बुझै, ओकरा गैस भरा कऽ आनि देबह। अंगनामे दुर्काल उठेने छै, कुल्हा बंद केने छै ओ। आ सोचै छियै ने। जल्दी ओकरा गैस भरा कऽ आनि दह। आब नहि तऽ खेनाइ भेटतै ने तऽ ओना पटर पटर सब ओहिना भुखले सुतिया पटपटिया। से सोचै छियै। सोचैत रह। आ ई हल्ला केने हेतै, बाजै छियै तऽ घरमे सुनै छै रसिया पड़ोसिया अगल बगलके सब लोग जे सब सुनै छै। ई हल्ला रसिया केने पड़ोसिया हेतै? के पुतहु नहि कहै छै सब खानदानमे कारी कुटकुट भए गेलै, कुल्हा फूकै फूकै केलियै तऽ। अखुनका पुतहु जे छै सबहक घरमे कहै छै। हेलो सुन तऽ, आब पुतहु कहै छै तऽ पुतहुके आब ई जे जमाना एलै ओहि अनुसार चलऽ पड़तै ने। चलै पड़ै छै की। आनि दह ने भरा कऽ, हम ओतबी बुझै छी। हँ तऽ वएह तऽ सोचै छियै ने, ई बात नहि कहलियै जे आइ काल्हि आइ एहि पर आ काल्हि आनि देबऽ। केलह तऽ गोर जानि कऽ बड़ी नीक, लेकिन न बजलै कते टाके बाद जे तोहर खानदाने कारी, से कहलकै हमर खानदाने कारी। एकटा बात कनिटा बात कहलका। एकटा बात सुनि लिअ, जब पुतोहु आबै छै घरमे तऽ साउस ससुरके एकटा आँखि आन्हर करऽ पड़ै छै, एकटा कान बहिर करऽ पड़ै छै। कते आन्हर करबै, कते बहिर करबै, तते चढ़ल जाइ छै। जते आन्हर करै छियै बहिर तते चढ़ि गेलै ऊपर। आ एना हहेने से घर चलै छै? हमरे आरके बेटी पुतोहु नहि रहियै साउस ससुरके। चारि चारि दिन कहबै अहाँ खराब बात, एक दिन उनटा कहब, ताहि दुआरे हिसाबसँ चलू। हिसाबसँ तऽ चलै पड़तै, अइयर मुका खाइए पड़तै, करबै की? चल कते दिना जीबे करबै। आइए टाके बात छै ने, जाउ ने आइ अपनेसँ संग दए देबै, अपने अपनेसँ चूल्हा पजारि देबै तऽ हम जाइ छी पैसाके जोगाड़ करै लए काल्हि। जाइ छी हम कुल्हा तुल्हा फूकि देबै अपनेसँ, जखन तऽ फूकल फूकि कहलकै कारी खुटखुट भए गेल छी। हमरा एहि बातके बड आनि लगल छै, बुझलह ने? ए जे अहाँ कारी खानदान के नाम लेलकै। अहाँ कारी छियै तऽ कारी नहि कहतै, गोर कहतै। गेलहुँ तऽ तोरा एहन लाल पुतहु नहि छलै करैके, जहिने हम अपना छलियै ने ओहिने एकटा पिरसियाम कए लेतै तऽ एहन बात हमरा नहि कहिती। अच्छा चलू एहिना। ठीके छै, हम जाइ छियै कुल्हा फूकि कऽ। हँ। आइ अपनेसँ करबै, ओकरा गैस भरा कऽ जल्दी आनि दह, हम जाइ छियै कए कऽ खाइ। अमरी तते चमकाबै छियै गोटे आँखिमे नहि भरि भका छै।